बात ज्ञान ध्यान में रखने हेबै ने। तऽ कोन वंश के छी हम अहाँ? जोर से बजियौ, कोन वंश के छी? आ सूर्य वंश के। के कहै छथिन सूर्य वंश? सूर्य वंश के नहीं छी हम। आओ, सूर्य वंश के भगवान राम छलखिन। भगवान राम छल सूर्यवंशी, हम अहाँ छी चंद्रवंशी। आओ, कोई जे पूछ दिए गोत्र की छी अहाँके, की बाबा अहाँके कोई पूछ दिए की गोत्र छी, की कहबै? काश्यप गोत्र अपना सबके नहीं है। कोन गोत्र के छी? अत्रि गोत्र के। बोल दे संत भगवान। ई सब हमरा यहाँ के ज्ञान के जरूरत है, वो ज्ञान के जरूरत है, वो ज्ञानक जरूरत छै मनुष्य के। न मनुष्य अपना कुल के जानि रहल है, न मूल के जानि रहल है, न धर्म के जानि रहल है, कतौ कुछ नहीं, खाली मनुष्य के देहटा राखल है। कथा तऽ सुनै लेल जाइ छी, कथा पर पंडित जी चौराबैत नहीं है, लेकिन ओहि बात के ध्यान में नहीं रखने हेबै। कथा तऽ सुनलियै हाले साले में, लेकिन एतनो बात नहीं मन रहा। हम सब चंद्रवंशी छी, हमरा सबके अत्रि गोत्र है। बोल दी संत भगवान। तऽ सूर्य वंश के कुल गुरु छलखिन वशिष्ठ जी महाराज। सूर्य वंश में सूर्य वंश के कुलगुरु छल वशिष्ठ जी महाराज, और चंद्र वंश के कुलगुरु छलखिन गर्गाचार्य जी महाराज। देवता के कुलगुरु छथिन बृहस्पति जी महाराज, आ राक्षस के कुलगुरु के छियै? राक्षस के कुलगुरु छियै शुक्राचार्य जी महाराज। सबके अपना अपना वंश के गुरु होइ छै, तऽ ध्यान में राखू ई बात। एहि बात सबके ध्यान में रखना चाही। कतहु चलि जेबै ने, विद्वान समाज में, बरियातिये में की कहुना चलि जेबै, एहि बात से बड़ी कटाक्ष होइ छै। अहाँ से पूछि देत जे कोन गोत्र के छी, कोन वंश के छी। ओतनो नहि कहबै तऽ समझते नहि जे मूर्ख समाज के छै। तऽ ताहि दुआरे ध्यानमे राखू। ओ वसुदेव जी महाराज अपना कुलगुरु गर्गाचार्य जी महाराज के भेजलनि कुल ओ बच्चा के नामकरण करऽ के लेल। तऽ ओ शुभ समय में बाबा गर्गाचार्य जी जे कुलगुरु छल, ओ आबैत नंद बाबा के दरबार में। आब जे नंद जसोदा अपना कुलगुरु के देखला, दोनों प्राणी अति से फाजिल खुशी भ जाते। ओ भाग आबि गेल, बजाओल गुरु आबि गेल। आब दोनों प्राणी गुरु के सेवा में, ओ गुरु के सेवा में बड़ी सुंदर से गुरु के लेल आसन लगा, वही आसन पर गर्गाचार्य जी की महाराज के बैठा। आज जसोदा रानी के लोटा में जल है, नंद बाबा के हाथ में कठौता है। अब वो कठौत में गुरु के चरण राज। जसोदा रानी अपना लोटा के जल से गुरु के पैर पर द रहल है, नंद बाबा चरण खटिया रहल है। बोल दे संत भगवान। बड़ी मगन में, बड़ी मगन में गुरु के सेवा कर रहल है। आइ भोरमे गेलियै कने टहलऽ के लेल, तऽ कोइ कहलकै, पंडित जी, अहाँ संत भगवान किए कहै छियै? आ बताउ जे दुनियामे भगवानो से बेसी पोस्ट छनि संत के। बहुत ही संत भगवान के, संत के आदर हमर भगवान राम केलखिन। कते आदर! जते आदर अपना जीवन में राम केलनि संत के, ओते आदर हम अहाँ कऽ सकै छियै? कते आदर! जखन महात्मा विश्वामित्र के साथ राम जनकपुर जा रहल है, ओहि रास्ता पर गौतम के नारी अहिल्या जे पति के शराब के बस में पत्थल भेल पड़ल छल। राइतो कथा भेल जे नारी के धर्म छी पति के खुश केना। जे नारी के पति के श्राप भेट गेलै, ओ नारी के जिंदगी भरि दुख भोग, जन्म जन्म दुख भोगे पड़ते। पति के श्राप पड़ै छै नारी के। कनिए गलती केलनि अहिल्या, गौतम ऋषि श्राप दे, जा अहिल्या, तू पति सरने में गलती किया, जा तू पत्थर हो जा। तऽ ओ अहिल्या ओ रास्ता पर पत्थल भेल पड़ल। महात्मा विश्वामित्र के साथ राम जखन ओहि पहाड़ के सामने जे अहिल्या पत्थल भेल पड़ल है, ओ पहाड़ के सामने जो जाते महात्मा विश्वामित्र के मालूम छन जे ए अहिल्या के उद्धार होय वाला समय भ गेल छै। गौतम ऋषि कहने छै जे जे दिन राम जनकपुर जात अहिल्या ते दिन तोहर उद्धार, लेकिन हम राम के कुछ कहबे नहीं उद्धार करे ले की सुनै छियै ई धर्म धर्म के उद्घाटन करे यार, तो राम के देखिए जे गुरु के कते वो मर्यादा देते। ओ महात्मा विश्वामित्र ओ पहाड़ के लग से 10 डेग आगा बढ़ि गेलखिन, राम के कुछ नहीं कहलन। 10 डेग जे विश्वामित्र आगा बढ़ते, राम जे वही पहाड़ के सामने जाते, वो गौतम ऋषि नारी जे हिला पत्थर भेल पड़ल है। आब राम के नजर जाय छनि ओहि पहाड़ पर, राम मने मन सोचिते हाय रे हाय, आइते अहिल्या के उद्धार होय के समय भ गेलै, लेकिन गुरु महाराज ते हमर कुछ नहीं कहलखिन, तो बिना गुरु के पूछल हम अहिल्या के उद्धार नहीं करब। यदि बिना गुरु के पूछल हम अहिल्या के उद्धार कर देब तो आज से गुरु के महत्व पार भऽ जेतै। बोल दे संत भगवान की। राम केखनो पहाड़ दिस आ कखनो गुरु दिस देखैत, कखनो विश्वामित्र के तरफ आ कखनो पहाड़ दिस। अंत में राम निर्णय लेलनि जे चाहे महात्मा गौतम के वचन झूठ भ जाए तो भ जाए, अहिल्या पत्थर भेल रह जाए ते रह जाए, पर बिना गुरु के पूछल अहिल्या के उदार नहीं कर। हे भाई बंधु, राम दौड़ते आगा से महात्मा विश्वामित्र के दोनों हाथ से पैर छान लेलखिन। राम इशारा कर रहा है, गुरुदेव हाय कैसी परी है सिलाय। पूछने लगे रघुराई जब मुनि प्रसन्न हो उसी समय वह करुणा कथा सुनाई। राम जी पूछे थे, हे गुरु भगवान, ई पत्थर कौन तरह के ये, ए पत्थर के बारे में हमरा बताओ, है कैसी परी है सिलाय। राम के भाव देख के महात्मा विश्वामित्र अंदर से खुश भ जाते। राम धन्य हो राम, मैं तो तुमको परीक्षा किया जो तू संत को आदर देता है या नहीं, लेकिन राम जो कन कन का हाल जानने वाला, आज बिना संत के पूछे तू अहिल्या का उद्धार नहीं किया, तो जा राम, जब तुम मर्यादा को पालन किया, संत को अवहेलना नहीं किया, तो आज से तुम्हारा नाम मर्यादा पुरुषोत्तम राम। एहिना नहीं ने नाम होइ छै, ओहिना नहि ने नाम होइ छै, नाम ते होइ छै काम केला से। बोल दी संत भगवान की। आविद्या दाता सब दौड़ायल, बोल दी वो दाता भगवान की दया। महात्मा विश्वामित्र आदेश दिलनि तब हम अहाँ मंगनी में कुछ से कुछ नहीं बाजू, सुने के कोशिश करू, सुन के कोशिश करियो। संत के पोस्ट भगवान से भी ऊपर है, भगवान भी संत के कदर केला, ते दुआरे संत के महिमा शेष शारदा वेद पुराण सब गाबि रहल। अहाँ संतक भगवान के सुनलिए ना ते के अदला किए बुझा। बोलते संत भगवान की। ताह दुआरे आओ आब गर्गाचार्य जी महाराज के चरण खटिया चरणा अमृत लाओ, हर तरह के स्वागत का नंद बाबा अपना गोद में बच्चा के लऽ के आबैत है, जसोदा रानी नंद बाबा बच्चा के लऽ के बैठल है। गुरु बाबा बड़ी सुसमय पे यहाँ एलहुँ बाबा, ए बच्चा के आय नामकरण दिने ओ नाम कर, नाम करू। ओ गर्गाचार्य जी महाराज डीठ लगा के बच्चा के ऊपर देख रहल है। ओते गर्गाचार्य जी बुझे छै ई बच्चा के छिए। अपना जीवन के गर्गाचार्य जी ओहो भाग में ओहो भाग जे आइ सरगन सरगुण परमात्मा शरीर के दर्शन भ रहल है। पहले भगवान के मन माना गर्गाचार्य जी दर्शन क के अंदरे अंदरे भगवान के ओ प्रणाम क तखन पूछे देवो दिसंद भगवान की आ तखन गर्गाचार्य जी कहलनि, हे राजा नंद, अहाँ जे कहै छी एहि बच्चा के नाम राखऽ के लेल, एहि बच्चा के नाम राखऽ के लेल हमरा दिव्या में शक्ति नहीं है। नंद छीन लिया जे सकल गुण के राशि जो, अरे सकल गुण के राशि जो, अरे शोभा का है धाम, अरे शोभा का है धाम, अरे इसलिए मैं सोच रहा, और इसलिए मैं सोच रहा, अरे क्या घर